कहने चले ऑनलाइन में आवे के लागी, अभी तक ऑनलाइन में ना आलू। कौन आदमी है खाली रह छी बिजी झूठे फूसे में। हेलो। हाँ, हेलो। कतऽ छी वीडियो कहने छलियै नहि सुनलियै? तऽ देखू ने, कहने छलियै लेकिन डाटे खत्म भए गेलै, एम बी ए नहीं है, तेला नहीं है। तऽ बैलेंस बढ़ा दू? नहीं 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 नहीं, हम अपने भरा लेब, अखन छोड़ि दू। कतऽ कतऽ छी, कथी करै छी? अखन हम खाने बना रहल छलियै। हमरो बकरा बनाए। सच्चो? हाँ हाँ, कथी सब बनबै छी? अखन ओल के चटनी। ओल के? माय बाबू कहाँ बा? माय बाबू सब खेत में गेल। खेत में गेल है? एना करू ने, हम अखने आबै छी। अच्छा तऽ आउ ने तऽ। ठीक है। है तऽ ला। की कहब तऽ अहाँके जे रहलियै हम फोन केने ऑनलाइन पर कहने चले आबैके, तऽ कैला नहि आयल छी? तऽ कहली तऽ नेट पैक नहि छलै तऽ। तऽ कहैके नहि चाही, हम कहलियै भरि दै छी तऽ हँ करै छी। तऽ हम अपने भरा लै छी। भरा लै छी अपने केना। बैठू। बैठू ना। बैठू ना। आया अहाँ कहने छलियै खाना बना के राखै लए, चलू ने खा लू, अहाँके लागि खाना बनेने छी ओलके चटनी। मजाक छलियै कहने, दोसरे दिन खाइ। तो हम बना देली। ठीक, मजाक छलियै कहने, दोसरे दिन खाइ। अहाँ मजाको के सीरियस लऽ लै छी। अहाँ करबे करै छी, कहबे करै छी एना कि हमरा बुझाइ सच्चो के कहै हम छी। अहाँ हाथ से खायब, दोसर दिन खायब। सच्चो? सच्चो। अब कहू, दोसर बात कहू ने। आयो। हाँ। एगो बात पूछिए? पूछू ना। अहाँके हमरो सिवाय कोनो दोसर गर्लफ्रेंड है? अहाँ सिवा? दोसर के साथ अहाँके चक्कर है? अहाँके क्रिया खा के कहै छी, अहाँ सिवा हम दोसर के बारे में सपनो में न सोचि सकै छी। आ विपना के तऽ बाते छोड़ू, आँखि बढ़ि जाय कहै छी। हमर के ना आँखि बढ़ि जेतै? मतलब बुझलियै, हमर बढ़ि जेतै तऽ अहीँके बढ़ि जायत ना, कैला कि अहाँ आँखि से हम देखै छियै आ हमरा आँखि से अहाँ देखै छियै। एते दूर के प्रेम ना। सच्चो? सच्चो कहै छी। आ सुनू ने, कथी कहै छी, काल्हि ने हाँ। अहाँ जायब मार्केट में आ हमरा ला चाउमीन, पिज्जा, मोमो, बर्गर आनि देब, हमरा बड़ खायके मन कर। काल्हि खनी? ठीक है, आनि देब। एगो बात हम कहू? कहू ने। हमरा कहू ने I love you जानू। I love you कहू? हाँ, कहू ना। I love you पगलू। बात कथी भेलै? हम एते खुशी से कहै छी, कहे के I love you जानू, अहाँ कहै छी I love you पगलू। दत पगलू कहेगा। एहिमे ताकू ने तऽ। जाओ, हमरा पीत लड़ा के कहै छी ओहिमे ताकू ने, एहिमे ताकू ने, माथा दुखाय लागल अहाँके बोली से। सुनू ने हमर बात, पगलू केला कहै छी पता है अहाँके? केला? अहाँ फिल्म नहि देखै छियै, बॉलीवुड फिल्म? हाँ। ओहिमे नहि कहैत रहै I love you पगलू, हीरो के हीरोइन? हाँ यौ, कहैत अहाँ रहै। हीरो, हम हीरोइन। राम, अहाँ प्रेम से कहै छी I love you पगलू। अहाँ तऽ केना दिन सुनू ने। बिता गेलियै तऽ। अहाँ बात बात में हमरा पगलू कहू की हमरा बड़ बढ़िया लागल। पगलू। राम, कनी कहू ने पगलू। लव you बाबा, पेट दुखा गेल ऐसे ऐसे। अहाँके मुँह से I love you पगलू बड़ बढ़िया लगे छै। हम तो 7 दिन भूखले रह जेबै, खाली इहे बात सुनबी तो पेट पेट बैठ जेतै। एते प्यार करै छी हमरा से? जवाबे नहीं। आ अहाँके कोनो शंका लगैया तब? अहाँके पता है? कथी? एगो बात। कहब तब ना। कहू? हाँ, कहू ना। अहाँ लेल ना हम सोमवारी कयने छी। हमरा लेल अहाँ सोमवारी केने छियै? भूखले छियै? हाँ तऽ। मतलब हमरा लेल अहाँ सोमवारी केने छियै? तऽ अहाँके कथी बुझाइ? एक बात कहू, हमहूँ अहाँ लेल सोमवारी करू? करू ना तऽ, ओहिमे कथी पूछे के बात है? करू ना। करू? हाँ। नहि करब। कैला? भूखले रहे पड़तै। तऽ आ हमरा जाय पड़तै जनकपुर जल चढ़ावे। तऽ कथी भए गेलै तऽ? ना, ओहन काम न होइत हमरा बुते। लोक सब कथी कथी खेहन पागल है, छौरी के लागी जल चढ़बै छी भोला बाबा के। नहीं होइत हमरा बुते। सुनू ना, तऽ कथी भए गेलै? जब हम अहाँके लागि भूखे रह सकै छी, जल ढारे सकै छी, तऽ अहाँ हमरा ला नहि एक दिन भूखे रह सकै छी? अरे, अहाँ के लागी तऽ 7 दिन हम भूखले रह जाए। तब एक दिन के लागि कैला ना करै छियै? दुनू गोरा जायब जनकपुर सोमवारी में, भोला बाबा के जल चढ़ाए, मेला घूमब, सामान सब कीनब। चलू ना तऽ। कते बुद्धि वाला बात कहै छी अहाँ, लेकिन मान मान गेली हम अहाँके बुद्धि के। तऽ जनकपुर चलब। हाँ। चाउमीन खाए, कुछ सामान सब किनब, अब तो फिल्म देखब के बड़ बढ़िया कहाँ फिल्म लागल है। बड़ बढ़िया लागल, बड़ भीड़ चलै छै कहाँ हॉल में। तऽ देखबे करबै। आ साँझ में फिर चलि आयब, बाबू के आवे से पहले चलि आयब। हाँ। नहीं। चलू ना तऽ। एकदम ठीक। एना करब, काल्हि चलब ने। काल्हि? आइ चलू ने, घूमि के अबै छी, नाश्ता पानी खा के आयब। कतऽ? चलू ने, कोनो चौक पर चलि जाय, मार्केट में। अरे, कनि रिक्शा पकड़ब आ चलि जाय। नहीं, खेत में हमरा खाना पुआबा जाए के है। खाना पर कब? कौन? प्यास लागि गेल छै, कनि पानी पियाउ ने। हाँ। बड़ गरम लागि भी हम अहाँके ला के दै छी तऽ। गेल। आ सुनू ना, नींबू वाला की सादा पानी? सुनू ने, नून वाला लऽ के आयब। नून अरे, वाला। पानी कोनो लऽ के आउ ने। अहूँ रहै छी एहन एहन मजाक करैत ने तऽ कोइ चलू ने आगे ना। सुनै छी, जल्दी आउ ने। लिए ई तऽ ओते पानी भरे में टाइम लगे है तऽ। डर लगी, जोर से बोलू ने तऽ। आधे आधे पानी है। हम पी ले चलिए, ऐठ है हमर। ऐठ पानी है? मतलब ऐठ पानी ले लिया अहाँ? तऽ अहाँके एगो बात पता नहीं है? कथी? ऐठ पानी पिए ते प्रेम बढ़े है कहाँ पे। ऐठ पानी से प्रेम बढ़े है? एक बात कहू? कहो ना। अब हमरा खानो ऐठे देब, प्रेम बढ़ दे की। ई बात है। बाबा, बाबा, बाबा। के छै रे सर? आइ सुन ए भाई, सुन। सर, तो एकरा केना से होना आय, कैसे हो चक्कर? सुन ना। बोल, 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 जल्दी बोल। गोर लगे छै, छोड़ दो। बोल, जल्दी बोल। गोर लगे छै, छोड़ दो। घर खत्म। बोल। बाबा। बोल, जल्दी बोल। गोर लगे छै, नहीं माने नहीं, छोड़ लगे। ए, सारे घर में केला तू आयल छले? बड़ी जोर से प्यास लग। सर, प्यास लागल छल त दूरा पर कल छले त सर, घर में पानी, घर में पानी तोरा मिली हो? ओ सैट के बतियाइ छै हमरा भतीजी जरे। सर, घर में आबै छै पानी पी आय, कल है दूरा पर। रे रे रे, कथी भेलै? केना पकड़ै छी? छोड़ दे एकरा, छोड़ दे। सुन न पहिले बात। कथी भेलै? की रहलो, ई अपन बौआ जे हन हाँ, हाँ। भतीजे, हाँ। ई दुनू बैठ के पानी पी रहलो। रे सा रे, तू कतऽ गेलै साला? कतऽ कतऽ पूछी नहीं वही। कतऽ घर तोरा? कतऽ हैं? तोरा घर, घर कतऽ? घर कतऽ? बाप के नाम कथी? फोन करू तोरा घर कतऽ? बाप के तोरा फोन करू। काका, काका। रे बोल रे साला, काका कहै छै? बोल, केकर बेटा छै? केकर केकर बेटा छै रे? एकरा बान्ह दे रस्सी साला के, रस्सी से बान्ह, रस्सी से बान्ह जा, बान्ह रस्सी से साला के। कहाँ गेलो रे? हाँ। रे, कहाँ गेलै से छोड़ि दही। सुन पहिने। हाँ। अपना घर के इज्जत घरे में रहते बोले ना। उ तऽ बुझलियै। आ सुन, हल्ला बेसी नहीं कर, एकरा समझा पहले तू, ई छोड़ ई सब, एकरा बढ़िया से समझा। एकरो हम काटि देबी हम घर में। कठिन है, समझा बुझा के बढ़िया से रख। की करबे, इज्जत होगा पर। इज्जत है एना करतै। अच्छा छोड़ दे, समझा एकरा। समझा दे। हाँ। एकरो हम आइ बुझा दै छियै अखन। हाँ, मार एकरा।